रहू। कथी लेब? ज्यादा लेबै, कतेक कहै छियै? जाता लिअ ना। कहू ने तऽ कतेक? पसंद करू ना। इएह लेबै, बोलू ने दाम कतेक कहै? ई लेबै? ई ओरिजिनल छै। हँ, तऽ कतेक कहै? 1750। अयो, हमर पैसा नहि चिन्है छै की? एक नहि देखने छियै पैसा के? बढ़िया या। बढ़िया छै तऽ की 1750 लेबै अहाँ? केहनो धान खुदी चाउर देबै ना, तुरंत हम चार के पीस के दुरुस्त। हँ, ओ तऽ सबमे पीसल जाइ छै। हँ, धार एकर जकरा धार रखने छियै। अहाँके घर कतऽ छै यौ? जता लेबै कि हमर घर पूछै छियै? कहू ने, कतऽ छै अहाँके घर? घर लोकी आ डेरा देने छियै महादेव मठ, एहिठिना नेपाल के बॉर्डर लग। केना बाजू ना, लेबै? अहाँ दाम कहू ने नीक से। दाम तऽ कहलू, हमरा 10 जगह जाइ छै बेचै लए छै, अहाँ एहिठिना बरदेने रहबै ताहिसँ हेतै? बरदैने छियै। तऽ लेबे ने करै छियै तऽ। कतेक दाम कहलियै? 1750। 1750 देबै कि 1750? तऽ कते देबै अहाँ बाजू। 500 में देबै। मिठाई अथी छियै, पत्थर। हँ, सेब वएह रहै छै। 500। सेब नहि छियै ओ, बहुत नीक हैत अहाँके। साउस के साउस जे यऽ से देख लेत जाता कऽ। सब नीके रहै छै। 500 में देबै तऽ दू ना, तऽ नहि जाइ छी हम। मुँह बड नीक यऽ ना। हटू हटू, बुझि गेलियै, नहि लेबै अहाँ। हर्र, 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 हर्र। अयो, लेबै या कहू ने। लेबै तऽ अहाँ लै छियै, कहाँ नहि बोलो से टाइम लेफ्ट कर छियै। दाम मिलतै तब ने लेबै। अरे आओ। दाम कहू ने नीक से। दाम कते अहाँ लगाउ ने, ओरिजिनल जता दै छी। दू ने, 500 कहलियै तऽ दू, 500 ए में। 500 में केना के देबै? हमर पेटो चलतै 500 में? तऽ नहि चलतै यौ। हे, जन ई खरीदो ने छै, हमरो आरके तऽ मेहनत लगै छै ने बनबै मे। हे, एना नहि छितना हो, से हम कहि दै छी। नीके कहै छी तऽ बुझबे ने करै छी। हम आयल छियै बेचैए लए ने। तऽ बेचले आयल छी, हम तऽ किने लए आयल छी। दू ने हमरा कहै छियै तऽ। तऽ लिअ ने मिला कऽ। दू ने, तऽ मिलाइए के तऽ कहै छी। 100 टका छोड़ि दे, 100। नहि, 500 में देना मन छै तऽ दू ना, तऽ जाउ। हट, नहि लेके मन यऽ अहाँके, बोलो से टाइम लेप्स करै छियै लोकके। हे, एतेक छितना होइ छै? हँ। तऽ मिला के लेबै तब ने देब यौ। देबू तब ने। हमरा देखियौ तऽ घोड़ाके खिबऽ पड़ै छै, चढ़बऽ पड़ै छै, तब सेटा लाधऽ पड़ै छै, ओतऽ बनबऽ पड़ै छै। तऽ कम दाममे देबै तऽ हमरो गुजर होना चाही ने, चलना चाही ने, हमरो घरमे धिया पुता छै ने। हट हट, लेबै? अयो। हँ। 500 दै छियै, एकटा घास के बोझा दै छियै, खियाबै ला हैत घोड़ा। कुछो बुझै छियै कि नहि बुझै छियै अहाँ? दियौ ने, दै छियै तऽ। 500 में या घास बोझ गया, घासे बोझ खेते हमर धिया पुता। खेतै नहि तऽ पेट भरतै ने घोड़ा के? बड़ी चातर महिला बुझाइया हमरा। नहि, हम देब घास दै छै, इएह छै 500 के घास। ए, बड़ा छितना होइ छै, यहाँ चल जाउ, नहि दाम के। हट, नहि। दोसर धान लऽ के। डर, डर। जता लेबै ये, जता लेबै ये, लोली छियै। हेयौ, जाइ छियै कतऽ? ई चैनलके सब्सक्राइब नहि करने छियै तऽ करि लिअ, ताकि अगला अगला नया नया वीडियो जे बनतै, अहाँ लग बहुत जल्दी पुगतै। सब्सक्राइब करि लिअ एक बेर।